नमस्कार, स्वागत है इंस्पायरिंग your life channel पर। और आइ के जन आवाज विशेष कार्यक्रम में हम ओहि व्यक्ति के आमंत्रण करने छी जे एकटा युवा, और उ युवा सर्वप्रथम ई बात बुझबै जे राजनीतिक में किया एलै, कियाकि राजनीतिक के कंसेप्ट में युवा वर्ग के नहीं लगबाक चाही, एकटा मानसिकता ओहो छै, कियाकि राजनीतिक एकटा गंदा खेल छै, एहिमे भ्रष्टाचारी होइ छै, गुंडागर्दी करैवला व्यक्ति सब इन्वॉल्व होइ छै। लेकिन एहिसँ फरक विचारधारा राखैवला उ व्यक्ति का आइ के कार्यक्रम में आमंत्रण करना छै, जकर नाम अनिल पंजियार छै और कंचन रूप नगर पालिका के नगर अध्यक्ष रहल व्यक्ति से आइ के बातचीत करब। सर स्वागत यऽ। नमस्कार, धन्यवाद श्याम जी। सबसँ पहिलुकवा बात, अहाँ सब राजनीतिक में आबे के साथ साथ लाल चीज के ज्यादा प्रोत्साहन करै छियै, लाल चीज हमेशा राखने रहै छियै, चाहे ओ गमछा टाई, एकर मतलब की? अहाँके लाल चीज क्रांतिके प्रतीक होइ छै, जे अखन देशमे जे बहुत किसिमके भ्रष्टाचारी गुंडागर्दी आओर जे भऽ रहल छै, तऽ ओकरा जे छै से एगो ई हमरा आरके लाल गमछा जे छै से लगाके घेँचमे या टाइएके रूपमे लए कऽ आओर ओ क्रांतिके प्रतीक एक नाद पूरे सम्पूर्ण जे मधेशी जनता छै सब गोरे एक भए कऽ आओर जे छै से ओ भ्रष्टाचारीके अन्त करबै आओर ओकरा आरके अन्त करबै आओर एगो हिम्मत दैवला काम ई लाल गमछा करै छै। अहाँ सब क्रांतिके प्रतीक छियै। जी सर। केहन केहन क्रांति समाजमे एनाइ जरूरी छै? समाजमे अहाँके सबसँ पहिले जे छै से भ्रष्टाचार अन्त करैके जे छै से क्रांति लाबैके जरूरी छै। तकर बादमे जेना हमरा आरके किसानके आवाज उठेने रहियै से आत्मसम्मानके गप छै जे अभी तक मधेशी जनताके नहि भेलै, आओर जे ई देशमे सेना प्रहरी छै लेकिन अनुभूति कहियो नहि दिलाबऽ सकलकै हमरा आरके कि अपन राज्य छियै, अपन सेना छियै, अपन प्रहरी छियै, अपन सरकार छियै। ओ अनुभूति सब दिलाबैके लागि हमरा आरके जे छै से क्रांति, आओर खास करिके युवा पीढ़ी अखन ई जनमत पार्टीके तहत जे छै से जे लागल छियै हमरा आरके मेन ओ सब चीजके जे छै से एहिके सब मधेशसँ नहि पूरा देशेसँ उन्मूलन करिके ओकरा आओर एहिके जे छै से प्रत्यक्ष लोकतंत्रके अनुभूति दियाबैके लागि आओर शांतिपूर्ण देश बनाबैके लागि जे छै से हमरा आरके अगाडि बढ़ि रहल छियै। डॉक्टर सी के राउत युवा वैज्ञानिक, ई युवा सबके कतौ न कतौ आकर्षण के विषय बनि गेल छै, कारण की? अहाँके सबसँ पहिले ओ अपन त्याग देखेने छै कि ओते पढ़ल लिखल एगो विद्वान साइंटिस्ट अमेरिकामे रहल व्यक्ति ओ करोड़ोके जागीर छोड़िके ओहिठिनसँ एलै मधेशीके आत्मसम्मान खातिर, मधेशके मुक्ति खातिर एलै, तऽ ओ जे छै से एगो अपनेमे उदाहरण व्यक्ति छियै आओर ओकर सम्मान करै खातिर सम्पूर्ण मधेशी जनताके लागऽ पड़तै। आओर ओकर जे विचारोधारा छै, अहाँ घोषणा पत्रमे देखू, अहाँके जते भी ओकर बुन्दागत छै सब जे छै से एगो सम्मानके विषय छै, तऽ ओहि खातिर जे छै से मधेशी जनता ओकर साथमे छै आओर लागल छै। घोषणा पत्र सिद्धांत हरेक पार्टीके बढ़िआँ रहै छै, कियाकि लिखित रूपमे रहै छै। एकटा इलाइट पर्सन, महत्वाकांक्षी व्यक्ति के हमेशा तऽ ई सोच रहै छै जे हमरा एकटा जनमानस फ्लो करो, ओहिके माध्यमसँ हम सत्तामे पहुँचू, अधिकार प्राप्त करू और दोसरके शासन करू, और ओहि जे पीड़ामे अखनी दोसर कोइ डालि रहल छै ओ पीड़ा हम दी, ओहिके ऊपर शासन करी। तऽ एहन नहि हेतै डॉक्टर जी के बदौलत। एहि पर अहाँ की कहै लए चाहै छियै? सबसँ पहिले घोषणा पत्रक जे गप करलियै अहाँके सभमे रहै छै, वास्तविकमे सबमे कांग्रेसोमे, एमालोमे, जसपोमे, विभिन्न पार्टीमे घोषणा पत्रमे सब समस्या दर्शायल गेल छै। लेकिन ई चीज तऽ अपना आरके देख लेने छियै ने कि ओकर सरकारो बनलै, ओ सब सत्ता प्राप्तियो करलकै, जे लहासके खेल कहऽ पड़लै, बारम्बार आन्दोलन करिकऽ नेपाली जनताके मराके जे लहासके खेल खेलके ओ सब सत्तामे जे पुगलै, तऽ अखन धरि जे छै से एको बेर जे घोषणा पत्रमे छै ओ उल्टाके अपनो ने पढ़ने हेतै कि हम घोषणा पत्रमे की लिखने रहियै, करि की रहल छियै कहिकऽ। लेकिन हमरा आरके अखन जे वार्डसँ एगो व्यक्ति लगसँ चालू भेल छै ने जनमत पार्टी, आइ जे छै से एते दूर फैललै, हमरा आरके अखनिएसँ आवाज उठा रहल छियै आओर संघर्षो करि रहल छियै। सड़को आन्दोलन करलियै, जेना किसान आन्दोलन करलियै, आ करैत रहबै। आओर जे छै हमरा आरके जे घोषणा पत्रमे लिखल छै ओ मांग जे छै से सम्पूर्ण हमरा आरके लागू करबै। ओहिके लागि जे छै से ई अलग ढङ्गसँ जनमत पार्टी बनल छै। जेना आओर पार्टीमे कांग्रेसमे सँ छुटला अहाँके एमाले बनलै, एमालेमे सँ माओवादी बनलै, जसपा फोरम बनलै, लेकिन जनमत पार्टीमे जे जड़ेसँ छै, बीओ एकर बढ़िआँ छै। अहाँके कोनो पार्टीसँ भगवा नहि आयल छै एहिमे। एहिमे जे छै से बीए अलगे रोपल गेल छै आ अलगे तैयार भेल छै। तऽ ओहि खातिर आओर पार्टीके आओर जनमत पार्टीके तुलना नहि करि सकै छियै। जनमत पार्टी जे छै से शुरुएसँ एकदम बढ़िआँ, जेना मिनरल वाटर भेलै ने, शुद्ध साफ सब किछु। आ जेना युवो सब लागल छै तऽ कोनो युवापर कोनो किसिमके दाग नहि लागल छै, ठीक छै। आओर पार्टीमे बूढ़ पुरान छै, पैघ आदमी सब हेतै, लेकिन अहाँ कतहु ने कतहु देखबै तऽ सब लगभग भ्रष्टाचारीमे लिप्ते छै। लेकिन ई जनमत पार्टीमे जे छै सब कोर युवा सब छै, एको रत्ती कोनो किसिमके जे छै से भ्रष्टाचारीमे नहि घुसल छै, नहि शोषण दमन ककरो करना छै, से देख सकै छियै। तऽ वएह खातिर ओ दोसर पार्टी आओर जनमत पार्टीमे बहुत फरक छै। आओर जे घोषणा पत्रमे हमरा आरके जे भी चीज छै, अहाँ तऽ मूल रूपसँ जानिते हेबै, हँ, ओ सब किछु हमरा आरके लागू करबै। अखन के बात करल जाउ तऽ अहाँ सबके ई अनुभूति नहि भए रहल छै जे जनम उपेंद्र यादव एलै राजनीतिकमे, एकटा नाम, एकटा इज्जत, एकटा पोस्ट प्राप्त करलकै, तही तहत डॉक्टर सी के राउतो के नाम तऽ ऑलरेडी बड़का छेबे करे, एकटा पोस्ट प्राप्त करते तऽ मधेसी जनता के धोखा नहि देते, ई चीज के अनुभूति नहीं है? नहि, पोस्ट तऽ हमरा आरके प्राप्त करबे करबै, अहाँके क्लीन स्वीप करि देबै मधेशमे, दोसर पार्टीके रहियो नहि देबै एहिठिन। हँ, रहलै जे भी हमरा आरके घोषणा पत्रमे छै, जे जनता जरा हमरा आरके वादा बचा करने छियै, ओ हमरा आरके जे छै 100% जे छै से हमरा आरके लागू करबै, ओ फॉलो करबै। आओर मेन हमरा आरके जनमत पार्टी जे आइ युवा हमरा आरके बिजनेस व्यापार करना चाही, जागीर करना चाही, आइ छोड़िके जे जनमत पार्टीके पछाड़ी भिड़ल छियै, तऽ हमरा आरके जे छै से इसीके मधेशमे एकदम जे छै से गुंडा राज अन्त करबै, भ्रष्टाचारी अन्त करबै, आओर एसीके जे छै से एकदम शान्ति, एकदम सुशासन, एकदम जे छै से अहाँके जनताके अनुभूति दिएबै कि अपन राज्य छियै, अपन की कहै छै जनता छियै, अपन पुलिस कर्मचारी सेना छियै, सब किछु अनुभूति जे छै से हमरा आरके जनमत पार्टी तहत जे छै से हमरा आरके देखेबै आ सत्ता कब्जा करबे करबै। वृद्धा एते ताकत कतऽसँ मिल गेल अहाँ सबके, कतऽसँ परिचालित छियै जे कहै छै गुंडो राज अन्त करबै, जनता राज आनबै, भ्रष्टाचारीके हटेबै? कियाकि देशके हरेक निकायमे भ्रष्टाचारके एकटा खुफिया तंत्रे बनल छै, जे नीक आदमी भी हाथ हालै छै तऽ ओकर हाथ कटि जाइ छै या तऽ हाथ जलि जाइ छै। तऽ एते ताकत कतऽसँ छै? कहीं दोसर जगहसँ परिचालित तऽ नहि छै अहाँ सब? नहि नहि, ई भ्रममे नहि रहबै। ओना तऽ बहुत बेर जे छै से दोसर सब ओहन उड़ावा सब उड़ा देलकै। हमरा आरके सबसँ बड़का पावर एसीके जनता छियै, जे जनता हमरा आरके साथमे छै। आओर जे छै से ओ जनता जब साथमे छै तऽ जनता जनार्दन होइ छै। हमरा आरके कतहु नहि डरबै, नहि डरल छियै एखन धरिमे। भर्खरे 14 फरवरी अपना सब बितेलिए। विगत के दिन में स्वतंत्र मधेश गठबंधन कालीन के बात करबै तऽ सी के राउत के ऊपर कोनो किस्म के हमला होइत रहे, कोनो किस्म के दमन शोषण होइत रहे, ओकरा गुलाब के फूल दए कऽ अहाँ सब स्वागत करैत रहिए। अभी अहाँ सबके मेन प्रेम ककरा जरे छै? पुलिस प्रशासन, सत्ता, के पी ओली, हमरा जनता? मेन प्रेम जे छै से जनता जरे छै। आधार करि रहल छी, देख रहल छियै ने, जनताके लागि जे छै से पुलिसके डंटा खाय पड़लै खेलिए। हमर भरखरे जे छै से स्वराजी मित्र 20 गते भारदमे शंकर खड़का जीके पुलिस दमन करि कऽ टांग पर टांग दए कऽ जे छै से टांग तोड़ि देलकै, आ फिर भी हमरा आरके पछाड़ी नहि हटलियै। हमरा आरके जे छै से अपन जे अथी छै, योजना छै, आओर मधेसी जनताके अधिकारके लागि हमरा आरके अपन अटोट बान्हि कऽ अखनियो जे छै से तैयार छियै। कहैके मतलब अहाँ सबके प्यार, अहाँ सबके प्रेम जनता के साथ छै? छै। ई कते दिन तक रहते? जब तक अहाँ सबके सत्ता नहि मिलते तब तक कि नहि, निरंतर? निरंतर रहतै। जेना कि एकटा अवधि कहबै तऽ? एहिमे अवधि नहि छै, अनंत काल धरि रहतै। मतलब जनता के जे भी पीड़ा छै ओ पीड़ा जब तक समाधान नहि हेतै तब तक? नहि, पीड़ा समाधान करलाके बावजूद भी सिस्टमे हमरा आरके अलग रहतै। एकदम हर समय तऽ जनतासँ प्रत्यक्ष जेना भेट कऽ गपशप करि सकै छियै, ओकर दुःख सुख बुझि सकै छियै, घर घर जाकऽ बुझबै आओर ओकर समस्या समाधान करिते रहबै सब दिन। कोनो हमरा आरके अवधि 10 बरिस 20 बरिस धरि करि देबै, तकर बादमे छोड़ि देबै, ओहन किसिमके नहि छै। अहाँके जाबत धरि समस्या पीड़ा रहतै रहतै ताबत धरि हमरा आरके जे छै से ओकरा आरके समस्याके समाधान करैत रहबै। चुंबक नहैत जनता के साथ कनेक्टेड रहबै? हँ, कनेक्टेड रहबै। कोन मिशन के साथ जनता के साथ कनेक्टेड रहबै, जनता के दुख बचा कऽ अपन दुख बचा मानबै? कियाकि सत्ता प्राप्ति करे से पहिले अनेक पार्टी इएह बात कहै छै, प्राप्ति भेला के बाद अपन वक्तव्य बदलि लै छै। तऽ अहूँ सब तऽ एकर उदाहरण बनबै? हँ, ओहन नहि हेतै। हमरा आरके जे छै से जे जनता जरा बचा करने छियै, ओ बचा जे छै से पूरा करबै। हमरा आरके मिशने मेन जे छै से मधेश स्वराजके मिशन छै, जे मधेशी जनताके प्रत्यक्ष अनुभूति दिलेबै कि अपन राज छियै, अपन शासन छियै, अपन व्यवस्था छियै, अपन सेना, पुलिस आओर मंत्री सब कुछ अपन छियै। से अनुभूति हमरा आरके जे छै से दिलाइते रहबै, अखनियो दिलाबै छियै। जहिया सत्ता कब्जा करबै एहिठिन मधेशमे, जे क्लीन स्वीप करबै, खाली जनमते पार्टी रहतै, तऽ वएह काम हमरा आरके विशेष करिके हेतै। जेना 10 लाख रोजगारीके सृजनाके गप छै, राइट टू रिकॉलके व्यवस्था छै, ILO 169के व्यवस्था छै, इसीके जल, जंगल, जमीन सब पर हमरा आरके अधीन रहतै। आओर ओ जे छै से जे इसीके वास्तविक छियै, जेना बसोबास करैवला, ओकर जे छै से अधिकार रहतै। विगतमे तऽ स्वतंत्र मधेश और मधेश स्वराज के बात करैत रहियै। जी। ओकरा तऽ छोड़ि देलियै। नहि, छोड़ने नहि छै। कहै छियै स्वराज हँ के बात करै छियै, तऽ की मतलब काल्हिके दिनमे ई मधेश स्वराजसँ जेना अहाँ सब एकटा स्वराज पर बात एलै, तऽ फेर इहो स्वराज वाला बात हटि जेतै की? नहि हटतै। अहाँके जे स्वतंत्र मधेश गठबंधन रहै, ओहो हमरा आरके हटि नहि गेलै। ओ 11 बुंदा सहमतिके तहत छै। आ जे हमरा आरके एहिसँ अगिला बेर जे छै से निर्वाचनमे, 74 सालके निर्वाचनमे जे कोठाके बाहर वोट गिरबै लए जे आह्वान करने रहियै मधेश भरि, आओर गिरबो करलै, तऽ जेना प्रत्यक्ष लोग आर लग जे जाइए ने, गाँव गाँव भेटेलक कि कोठाके बाहर देलक, तऽ ओसब सगठे कहै कि अहाँ आरके एगो पार्टी लए कऽ आउ, हमरा आरके साथ देबै, से अहाँ आर जे छै से पार्टी बनबू कहि कऽ। तऽ ओ प्रत्यक्ष जनता आरसँ भेट कऽ वएह सब कहलकै पार्टी खोलै लए। आओर लोकतांत्रिक विधि कहियो भी अपना आरके लोकतांत्रिक विधिमे सहमतिमे जाइए पड़तै। हमरा आरके जनता साथ देतै तऽ ओ सब सपना पूरा हेतै। अहाँ सब पुनः स्वतंत्र देश होबाक चाही, एहि एजेंडाके उठान करबै कि की केना? जनता चाहतै तऽ ओहो हेतै। मतलब अहाँ सबके एजेंडा नहि छै, जनताके एजेंडा छै। अहाँके जनता जे चाहतै। हम मानि कऽ चलू कोनो भी बड़का एजेंडा लए कऽ चलि एबै, ओहिसँ तऽ पूरा नहि ने हेतै। मेन तऽ जनता जनार्दन छियै ने। अगर जनता जे कहतै, सएह हमरा आरके करबै। काल्हिके दिनमे यदि जनताके इच्छा भऽ जाओ मधेश स्वराज और मधेश एकटा स्वतंत्र देश होबाक चाही, तऽ ओहो मुद्दाके अहाँ सब उठान करबै? उठान करि देबै। जब जनताके उएहमे खुशी भेटतै, जनताके ओ चीज आवश्यक छै, जरूरी छै, तऽ ओ चीज हमरा आरके जे छै से उठेबै। अहाँ सबके अभी के लेल किसान आंदोलन के कनि प्रसंग जोड़ब, because किसान आंदोलन पर बृहद बातचीत एहि जन आवाज के मार्फत से भऽ गेल छै, तऽ छोट कड़ी में ई बात हम बुझै लए चाहब, किसान आंदोलन में अहाँ सबके जे दमन शोषण भऽ रहल छै, एकरा कोन तरीका से लै छियै? ई अहाँके एगो दुर्भाग्य छै ई देशमे। की छै अहाँके कि हमरा आरके गुलाब फूलसँ लए कऽ जे छै से शान्तिपूर्ण मार्गमे चलले छियै, सबके थाहे छै। लेकिन सरकार जे छै से ई भाषा नहि बुझलकै आइ धरिमे। कोनो भी सत्ता परिवर्तन भेल छै तऽ सरकार जे छै से बलि लै लए बेसी ओ प्रयासमे रहै छै, दबबै लए बेसी चाहै छै। आँय कि कमतीमे 10 20टा 50टा मरि जाउ, केना से केना मारि दी, एकरा आरके मुद्दासँ भटका दी, तऽ ओसब जे छै से वएह नीति अपनेलकै। आ हमरा आरके जे छै से अपन शान्तिपूर्ण मार्ग द्वारा अखनियो जे छै से अडिग छै। किसान आन्दोलन हमरा आरके निरन्तरता जारिए छै अखनियो। आओर ओ तहत जे छै से हमरा आरके शान्तिपूर्ण मार्गमे छियै आ सरकार द्वारा दमन भऽ रहल छै। सम्यक परिवर्तन के बात सेहो जनमत पार्टी करै छै। जी। की चीज सम्यक परिवर्तन, खुलि कऽ जनता के बता दियौ। सम्यक परिवर्तन हमरा आरके जे छै से झण्डा जे छै अहाँके शुरूमे लाल, उज्जर आओर हरा। लाल क्रान्तिके प्रतीक होइ छै, उज्जर शान्तिके प्रतीक आओर हरा मधेश हरा भरा छै, ओकर प्रतीक छियै। आब ओ बीचमे अष्ट दल छै, जे 8 गो अष्ट दल, मतलब 8 गो दालि जुका जे देखै छियै, ओ सम्यक क्रान्तिके जे छै से प्रतीक छियै। तऽ ओहिमे अहाँके राजनीतिक, आर्थिक, तकर बादमे अहाँके 8 गो जमा आयाम छै, राजनीतिक, सांस्कृतिक, की कहै छै, वातावरणीय, वातावरणीय लगायत, हँ। भ्रष्टाचारी वगैरह वगैरह, जते भी हमरा के समाज में मूलभूत रूप से देखल जाउ तऽ हरेक सेक्टर में अहाँ सब परिवर्तन करै छी। आध्यात्मिक सब जे छै से 8 गो हमरा आरके आयाम छै। ओ तहत जे छै से हमरा आरके ओ क्रान्ति उठते रहतै बारम्बार आओर ओ सब जे छै से पूरा करेबै। कतौ न कतौ आरोप सेहो जनमत पार्टी पर लागि रहल छै। कहियो ई नीम के वृक्षारोपण करै छै, कहियो किसान के बात उठा दै छै, कहियो महिला के बात उठा दै छै, तऽ एहि पर अहाँ सब की कहै लए चाहबै? अहाँके वृक्षारोपण तऽ देशमे वातावरणीय हमरा आरके एगो ओ जे अष्ट दल जे छै ने, वएहमे एगो छै कि वातावरणीय छै। तऽ वातावरणीय स्वच्छ केना राखबै? करोड़ो वृक्षारोपण, 1 करोड़ वृक्षारोपण प्रत्येक साल हमरा आरके अभियाने रहै छै, अभी तक ओ जारिए छै। तऽ ओहिसँ की हेतै? अपन वातावरण जे छै से बढ़िआँ रहतै, हरा भरा भूमि रहतै। तकर बादमे की कहलियै अपने? हम ई बात कहै लए चाहलहुँ जे जनौ कि आरोप सब छै, एहन किसिम के आरोप छै, कहियो जनमत पार्टी और कहियो सीके राउत ई वृक्षारोपण के बात उठान कर दै छै, कहियो किसान के नाम पर हुल दंगा मचा दै छै, कहियो जे छै भ्रष्टाचारी के नाम पर हुल दंगा मचा दै छै। तऽ एकरा कहलहुँ स्पष्ट कर दै लए। अहाँके वृक्षारोपण हमर प्रत्येक साल कार्यक्रम छै और वृक्षारोपण अहाँके अष्टदल जे छै से हमरा आरके आठू आयाम ओ अन्तर्गत जे छै से वातावरणीय पड़लै कि मधेशके भूमि केना हरा भरा रहतै, ओहि खातिर हमरा आरके प्रत्येक साल 1 करोड़ जे छै से वृक्षारोपण करै छियै। दोसर अहाँके भ्रष्टाचारी जे छै से अन्त करैके लागि जे छै से आन्दोलन करैए पड़तै। आ ओ जे छै से हमरा आरके जेना जनकपुरसँ चालू भेलै और विभिन्न वार्ड नगर सबटे हमरा आरके ज्ञापन पत्र दए कऽ अखन जे छै से भ्रष्टाचारके पूर्ण विरोधमे छियै। किसानके आन्दोलन, किसानके समस्या छै, आइ नहि सदियो कालसँ समस्या छै, सब पार्टीवला देखैत एलै, लेकिन कोइ समाधानके ओर नहि ने गेलै, दबैए लए गेलै। तऽ ओ जे छै से हमरा आरके किसानके जे छै से मांग लए कऽ उठल छियै और मांग से जायज छै 11 बुंदा। ओ जे छै से अविलम्ब सरकार जे छै से मधेसी जनताके जे छै से सम्पूर्ण जनताके, देश भीतरेके जनताके सबके आवश्यक छै। 80% किसान छै देशमे, तऽ ओ जे छै से मांग जल्दसँ जल्द सम्बोधन होना चाही। अहाँ सबके समर्थनमे मधेसी समुदाय मात्र छै कि पहाड़ी समुदाय सेहो सब छै? जन समर्थन तऽ अभी आबि रहल छै। आबि रहल छै। आबि रहल छै। एकटा जे सीके राउत देश टुकराबै वाला व्यक्ति छियै, देशके विखंडन करे वाला व्यक्ति छियै, ई इमेज कतौ न कतौ साइड भऽ रहल छै, देशे के लागि राजनीति कर रहल छै और पहाड़ी समुदाय भी अहाँ सबके समर्थनमे आबि रहल छै। हँ, आबि रहल छै, देख रहल छियै। सामाजिक संजाल पर कतौ कतौ ई चीज देखली, ताहि दुआरे कि अहाँ सब तऽ पार्टी के भीतर के व्यक्ति छियै जी, कियाकि अहाँ सबके तऽ ओरिजिन बात पता छै जी। सामाजिक संजाल पर तऽ कुछ फेको बात भऽ जाइ छै जी, तऽ ताहि लए कऽ ई संदर्भ स्टार्ट करलू। अभी के नेक्स्ट योजना की छै जनमत पार्टी के? फिलहाल किसान आंदोलन के तऽ अभी एकटा दोसर मोड़ देल गेल छै, तऽ अभी के मेंटालिटी की छै? हमरा आरके अखन जे छै से फेर एक गतः जे छै से केंद्रीयसँ निर्देशन आयल छै आन्दोलनके, किसान आन्दोलनके जे छै से अगाडि बढ़बैके लागि गाँव केंद्रित कार्यक्रम छै। तकर बादमे निर्वाचन आयोग घेराव कार्यक्रम छै। अगर ओतबोमे अगर किसान आन्दोलनके नहि सुनलकै और जे हमरा आरके जेना अखन देशमे जे एगो संशोधन करिके अथी बनेलकै यऽ कि जे राष्ट्र पार्टी छै ओ मात्रे जे छै से चुनाव चिन्ह लए कऽ अपन लड़ै लए पाबतै और बाद बाकीके जे छै से ओ स्वयं निर्वाचन आयोगे जे छै से ओकरा चिन्ह देतै, तऽ ओकर विरोधमे हमरा आरके सेहो छियै कि जे भी देश भीतरमे पार्टी छै ओ सबके जे छै से अपन अपन जे चिन्ह छै, पार्टीके जे दर्ता छै ओ जे छै से चिन्ह लए कऽ लड़ै लए पाओस। जे देशमे थ्रेस होल्डरवला सिस्टम छै ओहो अवैज्ञानिक छियै, कियाकि एक एक वोटके गिनती होइ छै ने, एक एक वोटके मायने राखै छै ने, तऽ थ्रेस होल्ड कथीके लागि? ओ तऽ अपने आपमे एगो अवैज्ञानिक छै ने। अगर ककरो नहियो पुगलै, अगर ओकर इच्छा छै दोसर पक्षमे तऽ ओ राखि सकै छै अपन मत, तऽ ओहि खातिर ई थ्रेस होल्डो हटा दो और जे भी पार्टी अपन पार्टीके दर्ता करेने छै देश भीतरमे ओ अपन चिन्ह लए कऽ लड़ै लए पाओस कहि कऽ सेहो हमरा आरके मांग छै। और किसान आन्दोलन सेहो हमरा आरके जे छै जारी छै, आ ओ तहत जे छै से हमरा आरके काम करि रहल छै अखन। अभी के मेन टारगेट अहाँ सबके जे विगत के टाइम में रहे हाईवे केंद्रित, अभी उ निर्वाचन आयोग केंद्रित भऽ गेलै। जी, आब हाईवे केंद्रित हमरा आरके जे छै से 2 गतसँ जे कार्यक्रम माघ 2 गतसँ चालू भेल रहै, तऽ स्थानीय तहसँ कार्यक्रम वाडासँ कार्यक्रम करैत करैत जे छै से 20 गते हाईवे जाम करलियै। 21 गते जे छै से अचानक हवा हुरीके साथमे जे वर्षा अयलै तऽ ओहिसँ ककरो असुविधा नहि हुए गाड़ीमे कहि कऽ अगर रोकबै, ककरो दुःख नहि हुए कहि कऽ हमरा आरके जे छै से तत्काली ओ आन्दोलन जे छै से गाँव केंद्रित तुरन्ते कन्वर्ट करल गेल रहै 1 गतक लागि। फेर 1 गतक निर्देशन छै गाँव केंद्रित करैत हुए अहाँके निर्वाचन आयुक्त। आब देशमे जे छै से ओते दिन अहाँके चुनाव नहि घोषणा रहै, तऽ हमरा आरके सड़क आन्दोलन करलियै। आब चुनाव सरकार जे छै से घोषणा करि देलकै बैसाख 30मे। बैसाख 30मे करलकै आ ओहिमे जे छै से बहुत कमी कमजोरी छै अखन, जेना किसानके मांग सम्बोधन नहि भेल छै, तकर बादमे ओ पार्टीके अपन चिन्ह लए कऽ नहि उठि सकै छै कहि कऽ से वला एगो छै। अहाँके निर्वाचन जनसंख्याके आधारमे निर्वाचन क्षेत्र नहि छै से छै, तऽ ओहन बहुत विभिन्न विषय छै। तऽ ओहि खातिर हमरा आरके जे छै से अखन अहाँके वाडाके सँ लए कऽ निर्वाचन आयुक्त घेराव तालाबंदी समेत कार्यक्रम घोषणा करल गेल छै कि जे चीजके की कहै छै, मानि कऽ चलू अगर चोट लागलै हाथमे या चलि जेबै ऑपरेशनवला डॉक्टर लग नहि हेतै, जैसे के एकर मलहम पट्टी लागतै वएह ठाम जेबै। तऽ ओहि खातिर जे छै से हमरा आरके आब सड़क आन्दोलन छोड़ि कऽ बरू निर्वाचन आयुक्त घेराव करबै, किएकि ओकर तऽ चुनाव फिक्स करि देने छै, तऽ ओ चुनाव जे छै से फिक्स करने छै। ओहि खातिर हमरा आरके ओकर घेराव करि कऽ आओर पहिले हमरा आरके जे मांग छै ओ सम्बोधन हो, जायज मांग छै। आ नाजायज छै तऽ ओ सरकार कहू कि नाजायज छै कहि कऽ, आ जब जायज छै तऽ पूरा किए नहि करतै। सत्यके पक्षमे अहाँ सब खड़ा रहै छियै, ई कतौ ने कतौ बढ़िआँ छै। ई जुनून अहाँ सबके मिलै छै कतऽसँ? ई अहाँके जनता साथ दए रहल छै आओर मधेशी जनतासँ जे हमरा आरके पूरे जुटि कऽ चलि रहल छियै, तऽ हमरा आरके मेन जुनून जनतेसँ भेट रहल छै। अपना सब कार्यक्रम के अंत अंत ओर चलि एलियै, अंत में जन आवाज के मार्फत से कुछ कहै लए चाहबै जनता के? आओर हम ई कहै लए चाहै छी कि अहाँ आरके विचार करू जे जनमत पार्टी जे किसानके आन्दोलन अखन उठेने छै आओर 11 सूत्रीय मांग राखने छियै हमरा आरके, ओ मांग वास्तविकमे जायज छै कि नहि छै, ओ जनतासँ जुड़ल छै कि नहि छै, ओ देखू अहाँ आरके आओर ओकर मूल्यांकन करू। जब जायज छै तऽ ओ जे छै से समाधानके ओर घर घरसँ आवाज उठबू, घर घरसँ जे छै से साथ दियौ आओर जे छै से किसान मांगके जे छै से सम्बोधन करबू। आओर अहाँ आरके अगर लागि रहल यऽ कि जनमत पार्टिए किसानके आओर मधेशी जनताके मुक्ति दिलेतै आओर समस्याके समाधान करतै, तऽ अहाँ आरके जे छै से स्थानीय निर्वाचन सेहो आबि गेलै इएह बैसाख 30 गते, तऽ बुलेटके जवाब बैलेटसँ दै छै। तऽ ओहि खातिर अहाँ आरके जे छै से एवरी दा बुलेटके जवाब बैलेटसँ दए कऽ आओर जनमत पार्टीके जे छै से विजय बनाबू। आओर जे भी हमरा आरके वाचा करने छियै आओर जे भी घोषणा पत्रमे छै ओ सब हमरा आरके लागू करबै। सब जनताके फेरसँ हम प्रणाम सेहो करै छी। जय मधेश, जय स्वराज। एते व्यस्तताके बावजूद अहाँ समय निकाललियै, एते सुन्दर विचार राखि देलियै, एहिके लागि बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद श्याम जी। अपने सब जुड़ल रहिए जन आवाज कार्यक्रम में और आइ अनिल पंजियार एकटा युवा हमरा अहाँके ई बात बतेलकै किया अभी के लेल हमरा अहाँके सशक्त हुअ पड़तै, किया हमरा अहाँके नेक्स्ट आवधिक चुनाव जे छै बैसाख 30 गते एहि पर केहन किसिम के विचारधारा राखऽ पड़तै, ई यावत यावत सम्पूर्ण बात हमरा अहाँके बतेलक। और एकटा बात सोचैवला हमरो अहाँके छै जे मधेशमे राजनीतिक जनचेतना ओते ज्यादा तीव्र नहि भेल छै, ताहि दुआरे एहि जगहके मतके दुरुपयोग करे खातिर कोई भी व्यक्ति 500 रुपया, कोई भी व्यक्ति 1000 रुपया पर ओहि मत के खरीद करे छै। तऽ समय में जनता सबसँ हमहूँ आग्रह करब होशियार भऽ जाउ और अहाँ अपन मत ओहि जगह दियौ जाहि जगह अहाँके मत के कदर होबाक चाही, जाहि मत से अहाँके समस्या के समाधान होना चाही। हम एहि जगह कोनो पार्टी के विशेष प्रमोट नहीं करब, लेकिन सत्य के जरूर प्रमोट करब। अहाँ सबके मत सत्य के ओर होबाक चाही। जे भी पार्टी पर अहाँ सब आस्था राखे छी वही पार्टी पर आस्था राखू, लेकिन सत्यता के लागी अपन मतदान करू। और कार्यक्रम से अहाँ जुड़ल रहिए। एते व्यस्तता के बावजूद एते बड़का एपिसोड सबके निरंतर अंतिम तक देखलिए, एहि के लागी बहुत बहुत धन्यवाद।